नहीं नहीं कतौ जाए के छै, नहीं चल अंदर चल, घर में चल, नहीं जाए के छै बाहर, कहलियो ना तो नहीं एक बेर में समझ आबै छै, चल अंदर घर के संगे घूमऽ ला जाए के होय बाहर, नहीं जाए के होय, हम जेबे करबै, घूमऽ ला जा रहल छथिन, नहीं नहीं हम जेबे नहीं। तखन से देख रहल छी ओकरा एक तो बात के जिद पसारि के रखले, नहीं नहीं समझ आबै छै, चुपचाप एक बेर कनिया नहीं आर नहीं कान, नहीं काना के चुप। जा भौजी क्या मारि रहल छै बौआ के? बच्चा सबके कोनो चीज मारि के समझेबै तो सब आर जिद पसारि लेतै, अहाँ नीक से प्यार से समझा के देखियौ ना, सुनि लेतै यौ। नहीं बौआ एखन नहीं जाओ, चलू ना घर के अंदर चलू, अपना सब साँझ में जाके, एखन देखियौ ना कते रौद छै, एखन जाकऽ की करबै बाहर, आर किनका संगे जेबै घूमऽ ला? लाल काका संगे, ठीक छै, हम अहाँके संगे चलब ना साँझ में, साँझ में अपना दुनू चलऽ के घूमऽ ला, ठीक छै? चल। बहुत सारा माँ बाप के एना लागै छै कि हमसब अपन बच्चा के मारै छी, मतलब हमसब ओते अपन बच्चा के प्यार करै छी, लेकिन वायलेंस कहियो लव के लेल एकटा एक्सक्यूज नहि बनि सकै छै। तैं अगर बच्चा के अहाँके कतहु नीक चीज सिखाबऽ के होय या बुझाबऽ के होय तऽ ओकरा प्यार से समझबियौ ताकि ओ चीज ओकरा नीक से समझ में आबै। अगर अहाँ ओकरा मारि कऽ समझेबै मतलब ई नहि कि ओ चीज अहाँके बात ओ पट सनी मानि जाय। आर हर बच्चा जे होइ छै से जिद करिते छै, आर बच्चा सब तऽ अपने आप तऽ नहि कोनो चीज सीख लेतै, आजू बाजू देखे के ओ सब चीज सीखै छै। तऽ अगर अहाँ नीक करबै ओकरा साथ, नीक अहाँ ओकरा सबके देखेबै तखन ओ सब नीके सिखतै।